अपनेके स्वागत। आइ लऽ चलै छी आइसँ लगभग 25-30 साल पहिले, जतऽ अखनो मिथिलांचलमे आब तऽ बहुत विकास भेलै, बहुत तरक्की भेलै है, लेकिन मिथिलांचल आ खासकर तराई इलाका जे अपन मिथिलांचल के, ताहिमे अखनो लोक सब बड्ड पाछू छलै। अखनो ओहि गाँवमे किछु किछु सामान लोक देखै छलै तऽ ई नहि बुझाइ छलै जे ई सामान के की नाम छै, उल्टा पुल्टा नाम कहलक। ओहिसँ एकटा चुटकुला की बनि गेलै, कनि गौर कयल जाय। एकटा बर के विवाह भेलै, बर के विवाह भेलै तऽ विवाह के बाद अपना सबके होइ छै जे मौहक होइ छै, जकरा कनिया बर बैस कऽ खीर खाइ छथि, एकटा विध होइ छै मौहक। ओहि मौहक होइत रहनि बर के दूटा खीरक थारी परसल छलै, एकटा कनिया के आगू में आ एकटा बर के आगू में। ओहिमे गीत नाद सेहो होइ छै, गीत गायन सब रंग बिरंग के गीत गबैत रहथिन। कनिको खेनाइ नहि शुरू केलखिन बर तऽ साउस के कनि आह्लादित मोन रहै छनि। तऽ साउस रहथिन ओहि पुरान जमाना के, जे चीज सब तऽ देखथिन लेकिन नाम की छै से नहि बुझल छलनि। देखलखिन बर के चुपे चापे बैसल खीर नहि खाइत, तऽ आबि कऽ आह्लादित मोन मे आबि कहलखिन जे ओझा पाहुन ई किया रूसल छथि, ई किया रूसल छथि, ई जे जे मंगता हम सबटा देबनि, कथू चीज के बिछुट नहि रहऽ देबनि, ई जे जे कहता हम सबटा देबनि, राजदूत घड़ी देबनि, एच एम टी साइकिल देबनि, हीरो होंडा रेडियो देबनि, फिलिप्स गंजी देबनि, बाटा टोपी देबनि, सच्चा हीरा चप्पल देबनि। खाउ ने, किया नहि खाइ छथि? बड़ कनि लजाइत इमहर उमहर तकैत कहलकै जे नहि, हमरा किछु नहि, हमरा थारीमे कनि आओर खीर दिअ। जतेक जनानी छलखिन सब पहिने आगू वाला खाउ ने। जतेक बर के आगू में थारी में खीर छलनि सबटा चाटि पोछि कऽ खा गेलखिन। कनिया के जे थारी छलै से खींचऽ लगलखिन। सब कहलकै अरे भाई भाई तऽ कनिया के छै, अरे बाबू तऽ कनिया के छै। बर कहलखिन ओ कनिया के छै, हमरा भेल जे खाय लए देलहुँ हेँ, ओ ताबे ठंडा होवला छै। तऽ कहबाक तात्पर्य एहनो एहनो होइ छै।